जीवन में विद्युत के कतेक उपयोगिता छै से सब गोटे जानबे करै छी आ वह विद्युत से विभिन्न दुर्घटना में पड़ि आदमी के घायल भेनाइ के साथ साथे मृत्यु होबऽ के घटना सेहो बारम्बार सुनैत रहै छी हम अहाँ। विगत में सेहो जनकपुर धाम उपमहानगरपालिका में विद्युत प्राधिकरण के लापरवाही से विद्युत प्राधिकरण के कर्मचारी लगायत आम सर्वसाधारण के सेहो मृत्यु भऽ चुकल छै आ काल्हि जनकपुर धाम उपमहानगरपालिका स्थित कुआ में सेहो एहने दुर्भाग्यपूर्ण घटना एकटा सार्वजनिक भेलै। किछु व्यक्ति सब कुआ रामपुर में किछु काजसँ आयल छलाह आ ओहि काज के दरमियान में जे संबंधित निकाय के तरफ से जे पोल सब जे गाड़ल गेल रहै ओकर तार बढ़िया जकाँ नहि मिलाबऽ के कारण ओहि तार में सटि कऽ किछु व्यक्ति सबके मृत्यु भऽ चुकल छै। हमसब एखन ओहि घटना स्थल पर छी जतऽ ई दुर्भाग्यपूर्ण दुर्घटना भेलै आ ओहिमे पड़ि कऽ लोक सबके मृत्यु भेलै। अहाँ सबके देखाबऽ चाहब अपन कैमरा के मार्फतसँ जे इम्हर जे तार के बारे में हमसब बातचीत कऽ रहल छी, हमर सबके लेफ्ट में अइ ई तार, बायाँ दिस कैमरा के दृश्यसँ देखाबऽ चाहब जे ई तार अहिना राखल गेल छै, ई पोल के बढ़िया जकाँ व्यवस्थित नहि कयल गेल छै आ ई जे तार जे देख रहल छी एहिमे 11,000 वोल्ट के करेंट पास भऽ रहल छै। एहि तार में लागि कऽ काल्हि जे दुर्घटना भेलै आ मृत्यु भेलै लोक सबके, एहिके पूरा पूरी जिम्मेवार कतौ ने कतौ विद्युत प्राधिकरण रहल छै। एखन जे अहाँ सब हमर सबके कैमरा के दृश्य देख रहल छी, ई तार ओहिना जरल बुझा रहल छै। ओतऽ जमीन पर जे घास सब छै ओ सेहो जरल छै। काल्हि के जे दुर्घटना भेलै ई ओहिके प्रत्यक्ष सबूत सब रहल छै जे दुर्भाग्यपूर्ण घटना भेलै जाहिमे व्यक्ति के मृत्यु होइ छै। मोटरसाइकिल उठाबऽ बेरमे ई घटना भेल छै आ ओ तारमे सटि कऽ हुनका सबके नहि मालूम रहै जे ई तारमे 11,000 वोल्ट के लाइन जा रहल छै। विद्युत प्राधिकरण के यदि एक महीना पहिले हो चिट्ठी यदि दियाल छै, निवेदन पड़ल छै, मौखिक होय चाहे लिखित रूपसँ भी, तऽ ई काजमे ढिलाई कैला भेलै ई प्रश्न जायज उठि रहल छै। प्राधिकरण के कर्मचारी लगायत आम सर्वसाधारण के सेहो एहन दुर्घटना सबमे पड़ि कऽ मृत्यु बार बार होबऽ के खबर अबैत रहै छै। हमसब एखन घटना स्थल पर छी, लगभग 12:30 बाजि रहल छै। काल्हि ई घटना 3 बजे के छै। लगभग लगभग 22 घंटा 21 घंटा के समय के बावजूदो विद्युत प्राधिकरण के द्वारा जे पोल जे छै आ ओहिके व्यवस्थित करऽ के बाद जे छै सेहो नहि कयल गेल छै। देख सकै छी अहाँ सब सड़क निर्माण के तऽ काज आगाँ सेहो बढ़ल छै, तऽ जँ यदि सड़क निर्माण बेरमे जे सड़क निर्माण केला हुनका सबके ध्यानमे एहि पर नहि गेलै कि स्थानीय बासिन्दा सबके हिसाबसँ तऽ ओ सब कम्प्लेन केलखिन, तऽ पूर्ण रूपे जे सरोकारवाला निकाय छै ओकर लापरवाही घटना के 21-22 घंटा बावजूद देखल जा रहल छै आ ई सड़क निर्माण आ पोल व्यवस्थित करऽ से पहिले हो बढ़िया जकाँ प्लानिंग नहि भेलै, एहिके अध्ययन नहि कयल गेलै, जैसे ई घटना देखऽमे आबि रहल छै। घटनास्थलसँ सटले हमसब एखन छी आ काल्हि जे घटना भेलै ओहिके प्रत्यक्षदर्शी हमरा सबके साथमे छथि, हुनका संगे बातचीत करै छी। अहाँके नाम? आसिया। काल्हि केना कऽ कऽ ई दुर्घटना भेलै, कथी देखलियै अहाँ? हम रहियै घास करैत तऽ ओ कहलकै कथी से बलुआ घास करैत रहियै तऽ ओ 2 गोरा चलि अयलै आ एगो पछिला जे रहै से ओकर अथी लागि गेलै ओहिमे, ओहि अथीमे तऽ ओ सटि गेलै, ओहि अथी पोलमे भिड़ गेलै ने तऽ ओ सटि गेलै तऽ ओ गिर पड़लै। तऽ एकरा सबके मन बुझालै से करेंट न है से ओहिना ओझरा गेलै, तऽ ओझरा गेलै समझा छी उठबऽ, तऽ ओहो गेलै बिचला गेलै से एना कऽ उठबऽ तऽ ओ की केलकै तऽ ओहो सटि गेलै। आ ई पछिला से अगिलका से जाइत रहै फेर उठबऽ तऽ ओकरामे भरि पाँजाके एना कऽ पकड़लियै कच्चा लगा कऽ, हो भाई हो ओ सब सटि गेलै मरि गेलै आ तहूँ जाइ छऽ सटऽ मरि जेबा, तऽ ओकरा पकड़लियै तऽ ओ ओकरा पकड़ि कऽ तऽ धैलियै सब घसवाहिनी सब घसवाहिनी सब पकड़ि कऽ एना कऽ धऽ कऽ तब ओहि ओ बाँचि गेलै, ओ बाँचि गेलै, 2 गोरा सटि गेलै मरि गेलै। ई तार कहियासँ छै एना? ई तार आब कते दिन की कते दिनसँ धरतीमे के सब है तार सब ओ पोलमे दै छै, ओ टूटि नहि गेल तऽ ओही लटकि गेल, ओहिमे ओहिमे करेंट अबै है तऽ ओहिमे तऽ 2 गोरा सटलै आ कते गोरामे भीड़ सटतै। बोल फोन कलके बोलू फलाना ठमन तार में करेंट अबै है से यहाँ सुन कर्मचारी आओ से बोलू कनका सरिया दियौ, हमरा सुन के खेत पथार हब, हमरा सुन के हानि नुकसानी होइत आ तैयो नहि अबैत गेली सरियाबे लागी। तऽ आब ई लोकके कथी करो, कते कते दिन भेलै अहाँ सब कते दिन से कहि रहल छियै? हाँ हाँ, ई सड़क बनली, सड़क कोन महीना में बनले कोन महीना हमरा सुन के ठेकाने नहीं। हाँ, ई सड़क कोन महीना में बनले ठेकान, सड़क बनले तब आवे लगले करे। काल्हि जे दुर्घटना भेलै ओहिके विषयमे एखन हमसब बुझऽके लेल नेपाल विद्युत प्राधिकरण जनकपुर वितरण शाखामे उपस्थित छी। आ एतऽ हमसब जखन पहुँचलहुँ हमरा सबके मालूम भेल जे स्थानीयवासी जतऽ दुर्घटना भेल रहै ओतऽके स्थानीयवासी सब एतऽ आबिकऽ किछु डेलीगेशन एतऽ प्राधिकरण सङ्गे बातचीत केलखिन हँ। आब हमसब बातचीत करऽ जा रहल छी विद्युत प्राधिकरणके जनकपुर वितरण शाखाके प्रमुख सूर्यनारायण मण्डल जी सङ्गे जे कतऽ कमी कमजोरी भेल छै। काल्हिखन जे दुर्घटना भेलै ओहि दुर्घटनाके सम्बन्धमे एकटा हमरा सबके विनियमावली छै, विद्युत दुर्घटना विनियमावली। ओहि दुर्घटना विनियमावलीके अनुसार अनुसूची 2 बमोजिमके फार्म मृतकके नातेदार सब हमरा सबके भरि कऽ देलखिन हँ। उनका सबके ओहि पर कार्रवाई आइएसँ हमसब शुरू कऽ देने छियै। ताहिके बाद फॉर्म भरलाके बाद हुनका सबके की की प्रक्रिया आरो करऽ पड़तै, चाहे की सेवा सुविधा भेटतै प्राधिकरणके तरफसँ? उनका सबके फॉर्म भरऽ तकके जिम्मेवारी छै आ बाकी आब हमर जिम्मेवारी भेलै विद्युत प्राधिकरणके। आब हमसब क्षेत्रीय कार्यालयमे कमिटी गठनके लागि एकटा निवेदन लिखबै, ओहिठामसँ कमिटी गठन हेतै। ओहि कमिटी गठनमे जे सम्बन्धित व्यक्ति सब जे रहतै ओ सब प्रतिवेदन पेश करतै। प्रतिवेदन बमोजिमके हमरा सबके केन्द्रीय कार्यालयसँ क्षतिपूर्ति मिलऽके व्यवस्था छै, ओहि बमोजिम हमरा सबके काज अगाडि बढ़तै। गाँववासी सबसँ बातचीत केला पर ओ सब कहै छथि जे प्राधिकरणमे हमसब निवेदन देने रहियै जे ई तार मिलाबऽ पड़लै, पोलके व्यवस्थित करऽ पड़लै। 1-1.5 महीना पहिले हमसब निवेदन दऽ चुकल छियै लेकिन कार्रवाई नहि भेल छै ओहिपर आ दुर्घटना भेलै। एहि सम्बन्धमे हमरा की कहऽके अछि कि ओ निवेदन आब कोन समयमे देलकै अखन तत्काले अखने तऽ तुरते हमरा कहऽमे मुश्किल अछि, ओ निवेदन खोजऽ पड़तै। लेकिन यदि निवेदन जे देनहो छै तऽ ओहि जगह अपनेके जग्गा प्लॉटिंग कऽ कऽ जग्गा खरीद बिक्री करऽके बात छै। आ जखने जग्गा जे खरीद बिक्री करतै निजी प्रयोजनके लागि जे करै छै तऽ ओ निजी व्यक्तिके ओ खर्च बेहोरऽ पड़ै छै। तहूमे ओ 11,000के मतलब पोल छै, 11,000के लाइन छै, ओ 11,000के लाइन सरनाइ सम्भव नहि छै अखन हमरा सबके। प्राधिकरण के तरफ से एहन गलती से बार बार केला होइ छै? कर्मचारियों के साथ दुर्घटना भऽ चुकल छै, आम जनता सेहो एना भऽ रहल छै, कतऽ दिक्कत भऽ रहल छै? एकरा दुर्घटना जे होइ छै जे ओ अचानक होइ छै, ओ कहि कऽ नहि अबै छै। जेना ई काल्हिके दुर्घटनाके सम्बन्धमे अपनेके हमरा सबके पोलमे स्टे वायर रहै लागल आ स्टे सेट रहै ओहिठाम गाड़ल, ओ स्टे सेट अपनेके सड़क बनाबऽके क्रममे ओ खोलि देने छै, हटा देने छै। ओहिके कारणसँ मोटरसाइकिलमे जे सवार व्यक्ति जे रहथिन ओहि तारमे अलझि कऽ अपनेके ओ गिरल छै आ तकरा बादमे ओ लाइव तार जे रहै ओ चैनलमे टच भेलाके कारणसँ ओ दुर्घटना भेल छै। स्थानीयवासी सब एतऽ आबि कऽ बातचीत केला, हमहूँ सब बातचीत केने छी। आब देखऽवला बात ई रहतै जे एतऽ के विद्युत प्राधिकरण द्वारा की कार्यवाही प्रक्रिया आगाँ बढ़ायल जाइ छै, लगायत एहन दुर्घटना से बार बार नहि होइ ओहिके लेल की की कदम उठायल जेतै। कैमरामे विकास के साथ अमित ठाकुर, अपन टेलीविजन।